कहबाक लेल तऽ मकर संक्रांति सगर देश में मनाओल जाइत अछि, मुदा मिथिलाक लेल ई तिला संक्रांति अछि। आ से नामे सँ आभास भऽ जाइत अछि जे मिथिला में एहि पाबनिक दिन तिलक विशेष महत्व छै। वा एना कही जे एहि दिन तिल खायब अनिवार्य मानल गेल अछि। खास कऽ जेठ अपन छोट के तिल खुआबै छथि आ संगहि ई पूछैत वचन लै छथि जे तिल चाउर बहबै ने। असल में तिल बहबाक अर्थ संकल्प लेब थिक, कर्तव्य निर्वहनक संकल्प। से मान्यता ई छैक जे अहाँ जिनक तिल चाउर बहैत छी हुनक सेवा करबाक कर्तव्य आकि दायित्व के गछैत छी। से एकरा एना सेहो कहल जा सकैए जे माय बाप अपन संतान के तिल चाउर खुआ बुढ़ारीक लाठी बनबाक आश्वस्ति लै छथि। तिला संक्रांतिक दिन परगोत्री के दान करबाक परिपाटी सेहो रहल अछि। मैथिल समाज एहि दिन चाउर, दालि, तरकारी, नून, मसल्ला, लाई, चुरलाई, तिलबा आ एकरा संग संग गर्म कपड़ा लत्ता दान करै छथि। एहि दिन मिथिला में मकर मेला सेहो लगैत अछि, जकर अलग महत्व छै। आ यह क्रम में लोक भोरे भोर पवित्र नदी या कि पोखरि में डूब मारि शिव तीर्थ में महादेव के जल अर्पण करै छथि। एतबे नहि, मैथिल ललना सभक लेल सेहो तिला संक्रांति खास अछि। एक दिस जतऽ एहि दिन नव विवाहिता जराउर पूजै छथि, तऽ ओतहि दोसर दिस कुमारि कन्या सभक लेल यह दिन सँ तुषारीक शुरुआत होइत अछि। अहाँ सबके नीक जकाँ बुझल हैत जे नव विवाहिताक लेल सासुर सँ तिला संक्रांतिक उपलक्ष्य में जराउरक भार अबैत अछि, जाहिमे लाई, चुल्लैर आ तिलबाक अतिरिक्त गर्म कपड़ाक भार अबैत अछि। तहिना फागुनक संक्रांति धरि चलऽवला कुमारि कन्या सभक लेल विशेष पाबनि तुषारी सेहो तिले संक्रांतिक दिन सँ शुरू होइत अछि। मानव ई छैक जे ई पूजा मैथिल ललना नीक घर बर प्राप्तिक लेल करै छथि। एहि दिन विशेष प्रकारक अरिपन बनायल जेबाक परिपाटी सेहो अपना मिथिला में रहल अछि। कारण जे हो, मुदा ई तऽ अवश्य कहल जा सकैए जे तिला संक्रांति एकटा विशिष्ट पाबनि अछि। अंत में एकटा निहोरा ई जे आउ सब गोटे संग मिल हृदय में मैथिली राखि मिथिलाक लेल तिल चाउर बहै छी। कहू ने, संग संग चलबै ने, प्रीत नव गढ़बै ने, सुख दुख बिसारि कहू, तिल चाउर बहबै ने।